आ चोरा के तू धान भाग छे रे बेटवा दाही बेटवा खौची दे की परफुटा मले का ले लुका एगो बोझे लेके जा रहल छै तब परफुटा देख ले हम लुका बाप रे बाप भाग तू कतौ भागमे घर पर आबि के तो आब छोड़बौ नहि जेना तऽ तू लऽ के भागले हन तेना तऽ धौ सरका देबौ गै ठीक छौ तू भाग तू तोरा हम देख ले तू जा रहल छौ तोरा घर पर तो पता चलेबौ गै दू जोल एक तीन तीन एक एक दू रे बेटा रे रे हे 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 बौगे चोरनी आ गई ना ना तू रे ना हाय की भेलै यौ की हमर भेलै धान लऽ के चोरा खाइ छोड़ू छी ना यौ कथी छोड़ू अरे हाथ के लइयो ना की रे बे छोड़ की बात है यौ खंदानी में चोरी लग जाय छो रे हैं अरे की चोरा बात के धान लऽ के भगलो यौ मालिक एके गो बोझा उठा के ले लिए इने के हम खेत उठा के लिए लिए किया नहीं देब हम पूछ के क्या देले चोरा के किया लेले तू एते खेत में हमरा बोझ छले से सब की तोरे काम तो गोल केनाइ अरे हम एके गो बोझा ले लिए एके गो तू लेले गे हाँ। एगो तो क्या फ्रंट पर पकड़े ले तू गे ए तऽ देखा बेटवा खौची देखाउ ना आउल। बेटवा दाही हैं कोनो के लाज नहीं हम छे फाड़ देब हम मालिक छै त मालिक वाला तोरा मुंह फाड़ देबो गे देखबै। कथी देखबै रे कथी देखबै रे है कथी देखबै है काहे के छोड़ै या कहलिए ने नहीं किया देब छोड़बै रे हट के हट के लाओ रे फट जाबी रे अखन जे मुंह चलबा खंदा फट जाबी रे हां सीधा गाड़ फाड़ देबो रे ए चलबा खंदा नहि बाजू नहि तऽ अहाँ तू ने जादे बाज रे तू छोड़ चलबा दे बेटा खंदा नहीं देबै धान कथी करते नहीं देबै तू नहीं देबी धान नहीं, नहीं देबै। लगे छो बाप के गे हां त छै ने बाप के खाय के उपया दे छो ए से धान चोरा चोरा कथी करे नहि खाय के उपाय कथी हट के लाओ ऐसे दैला लो धान जा नहीं देब। लो जा म्या ए बेटवा जाके दे देबी तू आ सब की बर्तन उठा के तोड़ होते केना ले जेतै, हे? खाना बनबैत रहे बाप चल हुआ तू भाई जा, जा, जा। अच्छी दक्षी दऽ देले ला बाप हुआ तू या। बनबैत रहे रे एगे में सबटा बर्तन उठा के लऽ के चलि गेलो बुलबा आय खाना कथी में बनेबी गे लेकर जाय दही ना ले जाके घर ही ना ले जेतै ओकरा घरे से उठा के लिए अबै कथी तोरा बुझाइ छौ धान कटनी के समय छै आ से हम अकेले घर में पेराइत रहै छी बुढ़वा गेलै हँ धान कटबै लए आ तुरंते में कहते से एक रोटी बना के लऽ के आयल रोटी बना के नहि सबटा काम हमरा करऽ पड़े अंगना घर देखू गाय माल देखू रोटी बना के बुढ़वा के लऽ के जाओ कि की करू आ एगो महाराजा जे है भोरे सुति के उठे है आँय आ जींस पैंट पहिरलक टी शर्ट डबका छौड़ा जी का आ निकल का चश्मा लगा के अबै तऽ 10 गो बात हम कहै छियै रोटी बना के देबै लऽ के जेतै ने बाप ला आँय हमही लऽ के जइयै तबे होतै हमही चारू तरफ से बात सुनू हमही घर के दाय डोरिन छियै एगो नौकर एक कनिया नहि ये। होतै ये इधर आबि गेलखिन जा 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 आबि गेली करै छी बाबूजी एको रति अहाँ सबके चाय के नहि आ खेत पर जाइ के अरे ई बर्तन के कर छै ई जवान छलै से हाँ। बोझ लऽ के भागल जाइ छलै धान के बोझ हाँ तऽ बोझ नहि देलक हमरा तऽ ई बर्तने उठा के लऽ के चलि एलियै हे भगवान केहन केहन लोक भऽ जाइ है तेहन खराब भऽ जाइ छै जौन सब से नहि कही ककरा पर विश्वास कयल जाय से कहू तऽ हमरा की कहै छथिन आ तेहन मंगला बेटा ये आ तेहन कुपातक जाय एको बेर नहि जाय टाइम टेबुल खेती में बैठबो करते तऽ नहि होतै अरे नहि धान कट खेती में कम से कम जमीन खाली बेटा क्रीच वाला लगा लेलक आ फुटानी करे ला चलि गेल कमरो कनी हाँ अहुँ कनी समझेबै से ना अरे हम आँय, की समझेबै हम खेतो पर जाके बैसल रहतै तऽ बुझबै ने एगो काम करै छै करबाबै छै हमर बात हिनकर आँय, बेटा सुनै तब ना खाली भेज दै छै फुटानी करे ले आन को रोटी सब की अहाँके ढिलाई छै भरल अरे रोटी बना के दै छी कहै छी जाके दऽ बाबूजी के से बोले हमरा होतै एको ई काम नहि होतो टाइम टेबुल में कोनो पाइनो संग ने पहुंचाबै जा खेत सब बैसल छी आब एलखिन तऽ नाश्ता बना दै छी खा के बैसल तब छी खेती पर हमरा अपने भाई के टेंशन या तऽ जाथु कते मेहनत से धान सब रोपल जाइ छै तऽ पटा जाथु पटा तऽ के हम के हमरा की कहै छथिन ला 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 हम्म, हम्म, हम्म। कहाँ गेलो ये हे, आबि गेलै आबि गेलै फुटानी कऽ के आबि गेलै हे भाई सरवा नहि तने एको रत्ती तो चाय के नहि छौ खेत पर जनाइ तऽ नहि खेत पर जौन सब बोझ लऽ के चोरा के भागल जाइ छलै जौन सब बोझ धान के बोझ चोरा हाँ। तो तू कथी करै छलहा खेत पर बैसल नहि रही क्या क्या सरवा नहि खाली घर में घुसल रहै छ हम घर में रहै छै रे तो ने पकड़ लिए रे अच्छा महाराजा आबि गेलखिन इएह हमरा पर बिगड़ै छै खाली भूख लागल एखन खाना दिया ना अच्छा अच्छा कोई बात नहीं कुर्सी लगा के बैठू आसन मार के आय देखक सरवा के भूख जादे लागि गेलै हन अब मेहनत करे में कोई नहि छै खेत पर जगह नहि होइ छौ रे सबके हमही करू बाबू हम जे जेबै खेत पर तऽ तू कथी करबह की करबह तू तू जब फुटा निकल ले एकटा था तो खेत नहीं सामरे धान कटा के खरियान में झरवा देबा से ने अरे वही जके बुढ़ारी में हमी आ के लगले के धान चोरा के लगले के लगले के लग जाइ छलै जे लगले तकर बासन बर्तन अइया बर्तन आनि लेलियै हन। ई बर्तन उठा के ले हाँ। हाँ। केकर बर्तन हे हो? जौन के छै। के जौन है? के रहतै, चुना ललबा के माय छलै। उ लछत्तरपुर वाली मौगी? हाँ। बुझा, तू तऽ ओकरा पर विश्वास करै छ, बीघा के बीघा खेत दऽ दै छ ओकरा काटे ले। तऽ हमरा तऽ विश्वास छलै आ से जे विश्वास कऽ के से चुना के लऽ जाइ छै। जेकरा विश्वास के खेती दऽ देबै हम मौगी एना करे तऽ ये केना बुझियौ हेतै? तऽ इसी नंबर के चोरनी निकलि गेलै कन, तें तऽ देखै छियै घर में खल्ला ढुकल रहै, चोरा चोरा के जे धान गहूम सब लऽ जाइ है घर में तऽ आँय? हाँ हाँ, बड़ नीक मुँह चिकन कऽ के बाजि रहल छी। गलती तऽ अहूँ के है ना, सूट बूट लगा के घूमत चलै छी महाराजा कहीं के नहीं तन। कम से कम जौन बन खेती में है तऽ आइरो पर जाके ठाढ़ होबे ना, ताकि लगते कि हम मालिक खेती में तो नहीं कुछो करबे। अरे हमरा की पता कि जौन बन आइ काल्हि के चोर भऽ गेलै हन, आँय? चोर भऽ गेलै लोक देखै हन। छलै बीघा के बीघा खेती काटि के छोड़ि दै छलै, कोइ एकटा छुबे नहि करै छलै खर, आ तेहन जमाना चलि एलै। मेन बात है कि भूखमरी है ना, बेरोजगारी है ना, एते महंगाई है तऽ की करतै? ओ ताहि दुआरे नहि आइ काल्हि बाप बेटा विश्वास करबे नहि करे है, आ जौन बन बजा है विश्वास करेला कहाना कहलकै जे मरबा अच्छा रे ला लोक। कुछ है तऽ एते भूखा नहीं खाना बनल। खाना नहीं बनेली? हाँ। हम चार गो टांग हाथ बनाले छी का? हैं, भोरे से उठली, गाय माल के लिए, अंगना घर के लिए, बर्तन बासन के लिए, हैं, आब जाके खाना बनते। उठे नहीं आसुत के कि पेट में खाना ढुक जाए यहाँ के। बसियो तसिया उतका नहीं कुछ बचल। नहीं है। सबटा बुढ़वा खा लेन होते, हमरा लग कतऽ से बचल? सर हम खा लेलियो रे। हाँ, नहीं तऽ की? अखन बजा चाह तक न पिलियो हन, हम बना के या खा लेलके हन जा। फेर अभी एतऽ जे बैसल छ, हाँ, खेती में जे हसे ने अब लुटा जाओ किछु आ तब ध्यान नहीं दे देबो। देखियौ, तब तो देखियौ। पता चलतो आ। मने छोड़ दो सब गोसा। छोड़े देबे हम। हम घर दुआर छोड़ के नहर भाग जेबे, हो जेते। तब खाइत रहे ने, फुटा नहीं दैत रहे ने। सब के सब धरना पर बैठ जा, तोरा दुनू के हमरे से दिक्कत है ना? तऽ केना ने दिक्कत रहतौ? जाइ छी हम खेते में बैसा में खाना पीना लऽ के आबो ते। हाँ। जाइ छी, बुझलियो? क्या तऽ क्या जे क्या बुझि क्या गेल हरदम हम करैत बता रहे। दै देखी ना मनसा के भगले या पिन पिना क। जा दे पिन पिना भऽ गेल हन। नीक बात कहै तऽ लगा कर कटरा के मिरचाई एहन ने दुनिया देखलू मिरचाई। बेटा के, कुपातर बेटा के कनियो भाई ध्यान नहि दै छै। तऽ जेने जमथिन तेने ने होतन। होइ छै कनि ध्यान दम सेहो नहि दैये। बनबै छी बाप नाश्ता? रे। मालिक छियै यौ। हाँ। अलिया लिया है अपन लिया। धान के बोझा। मालिक अपन धान के बोझा लिया। आब हम नहि लेब बोझ तोझ। बैसू बैसू कुर्सी पर बैसू, चाह पानि खियाबै छी, बैसू ने आ नाश्ता कराबै छी, भरपूर कराबै छी। ल बैसू। सर तऽ होबे नहि करे, मुँह उठा के जे लिहस। आइए कथी ये के छोड़ा के लाइ धान अथी अहाँके सुपत बनि नहि दै है से? आँय, चोरी करै छियै? पेट नहि भरे बन बन में? अहें कहियो तऽ मालकिनी, भरि दिन धान काटै छियै आ मालिक जब बोनि चुकबै है तऽ आधा से बेसी निकालि लै है, आ इतना बोनि धरा दे ओहिसे पेट चले वाला है आदमी के? आँय? अरे साल भर तखन कथी खेबै हम तऽ सब? तखन में कहबै ना साल भर के ठेका की हमी सब लऽ कऽ बैठल छियै? आँय, तऽ से कैला है मुँह देखै ले। देखियौ मालकिनी, बात एहन है कि बारहो महीना 36 दिन अहाँ सबमे घटै छियै तऽ अहें आयल छै नहि लेबै। अरे खटै छी एकर मतलब की? आँय, देखा के लोक ले कि चोरा के ले है? कहती अहाँ मुँह पर हाँ मालकिनी है, एना बात में घर में दिक्कत है, एक बार धान दऽ दीती, लेकिन से तऽ नहीं हमरा माय के गलती है, चोरा के लऽ गेल। चला के लऽ के चलि एलै। अरे चोरी चोरे है, चोरिये होय है, चाहे खर चोराओ चाहे सोना चोराओ, चोरी चोरिये कहाई है। लेकिन गलती मानै छी हाँ आप। मालकिनी, हाँ। हम गलती कैले से मानै धान छियै। चोरा के ले गेली। कोई बात नहीं, रह दियो, एहि साल कटली से कटली, अब गहूम कटनी से हम नहीं, दोसर नहीं, जन नहीं। रखबै। हे मालकिनी, दोसर जन रखबै हम। हे देखियौ। हे, अहाँके पैर पड़ै छै, हाँ? अहाँके खेत में नहि काटबै तऽ हमसब कथी खेबै? भूखे मरि जेबै। अकर बहाना छै, अखन तऽ पैर पकड़ ले छी, हमरा कते बेइज्जती केलिए से कहू? ठोठिया के हमरे भगबै। हम गलती कऽ देलियै मालिक के, हरा आ जा जा बुझै हे भागू। आ कोनो चीज मिले जा जा, ओतऽ से निकलू। आइ दिस अहाँके देब काटे ताटे। बाबूजी। मालिक जा दे के बुझैये। गोसामे छथिन, आहे माफ कऽ दियौ ने। चुप रहू। आइ काल्हि के बाद हमर माय एहन गलती कखनो नहि करतै। अगर एहन गलती दोबारा केली तब? नहि नहि, हम कान पकड़ै छियै, हम नहि कोनो गलती करबै, आब हम कुछो ऐसे नहि बड़का सजा दऽ सकै छी। हाँ। ताहि ठीक दुआरे छै खाना बाबूजी, पीना बनबै छोड़ दुआरे दो, माफ कर देथिन। आ पहिला बेर के गलती माफ करो, तऽ दोबारा एहन करते तऽ एकरा खेती नहि दै के छै, बुझलियै? सहबे करती, दोसर से कटवा लिअ। लिअ अपन बर्तन। बर्तन नहि छलै ताहि दुआरे एलहुँ हन। जाओ, दोबारा एहन गलती नहि होय के चाही। चल मे ई धान लेने जेथिन के खेती पर बथानी पर खे राखि देबै खरिहान में। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में जौन सब पर विश्वास करबाक चाही। एक मिनट खेत सबमे नहि रहल आ चोरा के बजे टपा लेलक अपना घर पर। हैं से हेबाक चाही? कते मेहनत लागै छै धान उपजाबैमे, आ जौन बनिहार सब से नहि बुझै छै, खाली चोरबैमे लागै छथि लोक। की कयल जेतै? एहन जे जौन केलक गलती से अहाँ सब कखनो नहि करब गलती।